बाबू जे कुटुम्ब सब आबै वाला छथिन। हाँ, तऽ बहुत देरी भए गेलै, अभी तक नहि पहुँचलै, की बात छै? अब गाड़ी घोड़ामे कोनो दिक्कत भेल होतै ने रास्ता पेरामे, तऽ अयबे करता। जब आबऽके हुनका टाइम मिलल हन तऽ अयबे करता। फोन में तखनी बात कर लिए, बोले बस आधा घंटा में पहुंच जाए। जी नमस्कार। हाँ, नमस्कार नमस्कार, आइ जा, बैसल जा, बैसल जी जा। प्रणाम। प्रणाम। ई बाबूजी छथिन हमर। जी जी, प्रणाम। हाँ, प्रणाम प्रणाम। बहुत लेट कऽ गेलहुँ अपने सबमे। बैठ बौआ, बैठ। प्रणाम तैयारी अहाँ उयारी सबके प्रणाम। हाँ, प्रणाम प्रणाम। कहलिए तऽ लेट भऽ गेल छै, आब लड़की देखा दिअ तऽ हमहूँ सब निकलबै ने की? हाँ। हे, कनि सुन ना। जी। अहाँ सब तऽ नाश्तेमे लेट केलियै। जी। आ आब पहुँचलहुँ तऽ कम से कम नाश्ता पानी तऽ कुछ कऽ लिअ। देखियौ बाबूजी, नाश्ता हाँ, तऽ नहीं, सही होइते बोल रहतै। बाबूजी सही बोले थे, नाश्ता कर लिए। जा बुआ, नाश्ता पानी लऽ के आबऽ। बुच्ची, नाश्ता छोटी। पानी कऽ। हाँ बे। हाँ, नाश्ता नाश्ता लेके आबो तो तकर नाश्ता बाद तऽ हिनका सबके नाश्ता पानी के बाद लड़की देखा हाँ, वो लेबै। तो हबे करते हैं। हाँ, पहले नाश्ता पानी कर लिया हाँ जाए। नाश्ता पानी हो जाए आ तकर बाद एहि लड़की सबके कोन जरूरी छै ई सब? नहीं नहीं, करू करू, करल जाए। ई सब नॉर्मल बात छै, तऽ ई सबके कोन जरूरी छै? अपने नहीं घर नहीं दुआर देखियौ छै तऽ। अब देखियौ, हम सबके जे जता शक्ति तता जे हम सबसे जुटल से अहाँ बाप सबके रे, एते व्यवस्था करे के कोन जरूरी छलै, कहियौ तऽ? लिअ लिअ, नाश्ता करू, चाय पीबू। बाबू के दाँते नहि छै आ दू चारि टा छै जे टूटबे नहि करै छै, आ ई एते लचकोकर छथिन, घरे कहली खाय ला से तऽ घरे नहि खेलखिन। लिअ ना, लिअ ना। हद तक से 3-4 दिन से खाने नहि खाइ छथिन। अपनो तऽ कम से कम हल्का हल्का लिअ। चायो में डुबा के तऽ बिस्कुट खा लिअ। कोई बात नहीं छै। अच्छा, लड़की लड़की बजाबू, खा लै छै। हाँ, लड़की बजा दीजिए। हाँ, पहले चाय पियू ना, लिअ कम से कम। बौआ, खाओ। चाय पियू। खोना खोना बौआ, नहि हमर नहि मन करे हो खाय। बाबू के दे, बाबू। एकोटा ला ना, एकोटा खा ना। आ, नहि बौआ, नहि खेबो, हमर इच्छा नहि हो। फेर कर कुटुम्ब में नंगायब केना करै छै? अच्छा, कहल छै तू तऽ लऽ लै छौ कनि मनि, आब एत्ती जब जिद करै छै डायरेक्ट। बाबू आँय? सुना सुना। की? की कहतै जे लड़का के बाप के दलित नहि, एक्के गो लऽ लै छै आ एगो ठीक है। कोनो बात नहीं छै, आरो छै बिस्किट ले। ना, ना, बाबूजी के अगर भूख लगल छै तऽ खाइ दियौ ने, आरो छै बिस्किट छै अंदर में। कोनो बात नहि। ठीक है। लियौ, चाय लियौ, चाय। ठीक छै। अपनो सब ठीक लिअ। छै, लड़की लड़की देखा दिअ तकरा बाद। कने पगड़ा लो। लियौ बाबूजी, बहुत लियौ। अहाँ सबके मेहरबानी। चाय पियौ, चाय छै। पियौ। पहिले हुनका पकड़ू ना, सबके ओकरा सबके दे हुनका देलियै। सबके हुआ ने दियौ। हाँ, ओ सब तऽ दिया गेलै। तब एकटा कप खाली अकेला ठंडेतै तऽ अपनो हाँ, लऽ चलिए लिअ। हम ले ले छी, हम ले ले छी। चलू, ठीक है। तऽ लड़की के बोलायल जाओ। हाँ, लड़की बोला दै छी। देख छोटी। लेबै। हाँ भैया। लेके आबो, बुच्ची के लेके आबो। बाबू, हाँ, ओहि कात में बैसो, बैसो बैसो बुच्ची, बैसो ओहि कात में बैसो। बाबूजी, ओतऽ ओतऽ। आ, ठीक है। खटिया में बैसो। खुश रहू, खुश रहू। बैसो एतऽ एतऽ। हाँ, एतऽ भेलै बैसो ना। बौआ, भेलै भेलै, बैसो। नीचे रहू। ठीक अछि, अपने आया, हम छी, अहाँ साथे में छी, बैसो बैसो। बाबू के नाम की भेल? घर जोड़ा। घरजोड़ा लाल। बाबा के? बाबा के नंदलाल। ओ, पढ़ल लिखल कते छी? दूसरा पास छै। दूसरा, पढ़ल ओते नहि छै, खाना पीना दूसरा बनाबऽ? पार्ट, दूसरा पार्ट बोलिए, दूसरा पार्ट। ओ, दूसरा पार्ट बीए में। हाँ, हाँ, हाँ। एना कहियौ ने, देखियौ। पढ़ल आ कहलियै पढ़ल छियै। हाँ, कहलियै कि खाना पीना सब किछु बना लै छियै? हाँ, बना लै छी। मीट मछली खाइ छियै? तनी मनी। तनी मनी रे, हमरा देवर के सब दिन चाही। तऽ एहन नहि कि बियाह दान होलाके बाद जे कहबै जे बियाह से पहिने हमरा बतेबे नहि केलक, हम कहि देने रहती हम मीट मछली नहि खाइ छी। भौजी। हम्म। इहो कहि दियौ कि हर 2 दिन पर हम माछ मुर्गा लऽ कऽ आबै छियै, तब ओहि लए नहि कहीं ड्रामा करे। हाँ, बना के दिअ पड़त तऽ खाय पड़त। पहिले बात भऽ जेतै क्लियर तऽ दिक्कत नहि हो। लिअ तऽ बौआ, नहि, लड़की कोनो पसन्द यऽ दिक्कत ने? नहि छै, कोनो दिक्कत नहि छै। ठीक ठीक, लड़की पसन्द यऽ ने? लड़की तऽ हमरा बाबू, बहुत नीक लगैए। हिनका पसन्द नहि छै? नहि, कनिया बहुत सुन्दर लड़की छियै। अच्छा, तऽ बौआ, हमरा लड़की पसन्द यऽ, अब आगा के बात करू, केना की करू। अगर अहाँ सबके आरो कुछ पूछबाके छै तऽ पूछ लियौ। ना, ना, लड़की लड़का पसंद से है। बाबा से पूछ लियौ, अगर कुछ बोलबाके छै। पसन्द छी हमरा। ठीक है बौआ। सबके पसंद है, बौओ सबके पसंदे है, तऽ रिश्ता मतलब आब कनिये छियै, हमर बड़की पुतहु छै, उएह फाइनल करत बतिया। आगा के कहू की केना देबै लेबै जे। से तऽ आब अहाँ सब बाजू, अहाँ जाय सब। अब बड़ बेटा छा, बहिन के बारे में जे बतेबह तू ही बतेबह, हम पीछे देखियौ पीछे बेसी चलबो। नहि। नहि नहि, ठीक छै, तऽ हम तऽ नहीं नहीं, बाबूजी के खाए के मन ना, दियो ना, ना। ना, ना, आराम से बात- दियो ना, खाओ ना बाबूजी। बात एहन छै कि हमरा बाबूजी के कनि पेट खराब रहै छै। खराब कहिया से रहै छै जे इनका ऑपरेशन जे भेलै, ऑपरेशन होला के बाद जे छै से भैंसी के आंत लागल छै इनका पेट में, तऽ किछो खाइ छथिन तऽ गाड़ चुड़कऽ लागल। अच्छा, तऽ अहाँ सबके अगर कुछ लेन देन अगर छै मन में तऽ देखियौ, कुछ कते की लेन लेबै देन तऽ केना से कहि हेतै। दियौ। देवर के हमरा बियाह छै, हमर देवर नीक जकाँ कमाइ खोटाइ छथिन, माथा पर हिनका 5-7 बीघा जमीन पड़ै छै, तऽ केना नहि लेथिन। ज्यादा किछु नहि बाबू। हाँ कनिया हिन बाजू ना। बजथिन किछो कि हम ई सब किछु बजियै? हम की बाजू, अहाँके लेली कनिया, अहाँ समझदार छियै, अहाँ घर के गार्जियन छियै, हम कहलियै बुजुर्ग ज्यादा आदमी किछु नहि, छियै। ज्यादा अहाँ किछु नहि, वही 10 लाख रुपैआ दऽ देबै, ठीक छै? आ एक जोड़ा जर्सी गाय, जे गाय के दूध होइत होय दिन रात, बुझली? आ एकटा बुलेट दऽ देबै, कियाकि हमर देवर केम्हरो घूमऽ फिरऽ जाइ छथिन हाट बाजारमे, तऽ हिनका बुलेट से घूमऽ के बड़ शौक छै। हाँ। आरो कुछो? आ एना फ्रिज, कूलर आ एसी ई सब तऽ नॉर्मल भऽ गेल छै, अहाँके तऽ ठीक बुझले छै। की ठीक तऽ छै। ई सब चीज कऽ अगर देबै। लड़की अहाँ सबके पसन्द छै? हाँ, लड़की तऽ पसन्द छै, हम लेकिन सब- एते चीज अहाँके दिअ पड़त आ ओहिमे- दिअ की पड़त, हम कोइ मांगै छी? सब लड़की वाला दै छी। ठीक छै। आ इहो कहि दियौ ने भौजी, अपना पास कोनो कोनो चीज के दिक्कत हम छै? तऽ कहबे केली कि हमरा देवर के माथ पर केस 5-7 वाला बीघा कुछ कम जमीन कर पड़े। दीजिए ना, बाद बाकी सामान हम सब दे देब। ना, देखो। ना ना, देखियौ बौआ, 15 लाख कैशमे रुपया जे दोसर कहि जगह दै देलक। छलैया, लेकिन अहाँ सबसे बात विचार हमर मिल गेल छै। अहाँके बाबूजी के मुँह देखै छी कि उदास जकाँ। टेंशन नहि लिअ, हम ज्यादा नहि लै छी बाबूजी, अहाँके बेटा से चाहे अहाँ से ज्यादा नहि लऽ रहल छी। ज्यादा केना नहि कहि बुझलियै। देलियै? बाबू, कहलियै चुप। एक बेर 10 लाख। चुपू ना, हम बात करै 10 छी। लाख कोई ज्यादा नहि छै। पहिने चुपू बेटे के ना। माथा पर दऽ देलियै, अपन बेटा जाने। अहाँ चुपू ना, रिश्तेदार के सामने ना नहीं बजे के छै, हम बात करै छी। ठीक है, हेलो ठीक है। बौआ, हाँ, अपने अहाँ जाने। जे एबै हमरा घर पर लड़का देखे, आ एना के जे अंगुरी बतायब, हाँ। आ जते दूर में अंगुरी जात, उ सब जमीन अपने छी। अपने छी। हाँ हाँ हाँ, तब तऽ नीचे जे घर छै, हमर बहिन खुशी से रहते, ओकर घर एते जमीन वाला जगह वाला छै ओ। लिअ, ठीक टेंशन छै नहि तऽ लिअ। सुनू ठीक है ना। बुआ, ताहि दुआरे तऽ हम तोरे पर ना भार हम देलियौ। व्यवस्था करब, चुप आ चुप। सब चलू, किछु ठीक तब है। भेल ने मंजूरी? हाँ, ठीक छै, हम सबके रिश्ता तऽ लिअ, मानि हम सब छै। चलै छी, आ हमरा से बात करब कहिया के दिन की केना ठीक छै, होइ हम छै। फोन करके जना पहिने देब। तऽ लेनी देनी क्लियर करऽ पड़त, तकरा हाँ, बाद वो फोन में हम बता देब अहाँके। कोनो चीज के अहाँके बहिन के दिक्कत नहीं होत, खुशी खुशी रहत। ठीक छै, तऽ हमसब निकलै छी। ठीक छै, प्रणाम। इजाजत जी, दियौ। प्रणाम कर लिअ सबके। उठू बाबू, नीचे। भऽ गेलै, भेलै, भऽ भेलै, गेलै, खुश भऽ गेलै। ई सबके कोन जरूरी छै? भऽ गेलै, चलू, एन्हे से निकलू। आब हम ठीक छै। एन्हे दऽ के चल ना बौआ। नहि नहि, ओ एम्हरे तऽ चलू। उमरे रास्ता छै बाबू, हिना उघाय लगै हाँ, हाँ, छथिन। खुश रहू, ओहि लेल खुश कहलियै रहू। नहि हिनका नहि जात तऽ ना, हम जेबे करब, जेबे बौआ, करब। जाउ, जाउ। तऽ कुछ दूर आगे विदा चलू कऽ कनिया, दऽ। हाँ, चलू, हम ठीक छै, आबै छी। प्रणाम। चलू, आके खुश रहू। आउ आउ। हाँ, उतरू बाबू, नीचे खड़ा हो जाओ बढ़िया से। हाँ, चलो, लियो ना बाबूजी, अगर भूख लगल छै तऽ बेसी करके लियो ना। नहि नहि, भऽ गेलै। ले लियो, आरो छै घर में, आंधी आरो। नहि नहि, भऽ गेलै बौआ, ओ हम बैसौ ना, खाइ नहि छियै। लियो ना, आरो ले लियो ना। नहि खाइ छियै, रहै दियौ। हाँ, भऽ नहीं, गेलै। आरो छै घर में, लियो तऽ लियो, आन दै छी आरो। भऽ गेलै। ठीक छै बाबूजी, तब जाउ। चल गेलै कुटुम सब। आउ बाबू, एतऽ बैसल छियै एम्हर। हम बोल। हाँ बुआ, आप बतावा। कहलिए बाबूजी, उस समय तऽ हम आब कुटुम्बके सामने ना केना बोलू? आब एते उबलले कि जे एते जमीन छै, यहाँ से वहाँ तक जते तक उंगली घुरेबै सब ओकरे जमीन छै, तऽ बुझाइ छै हमर बहिन कोइ नीके घरमे जाइ छियै। हाँ, ई बात तऽ लेकिन खुशी के बाबूजी, बात। बात मेन बात ई भेलै कि जे ओ सबके सामने हम तऽ हाँ कहि देलियै कि जे 10 लाख टका, एगो बुलेट और घरके पूरा गोदरेज, फ्रिज, कूलर, ई सब दिए पड़तै। लेकिन हमरा लगे तऽ एते टका नहि छै, अहूँ लगे एते टका अखनी नहि छै, आब केना की करल जाय? तैं लऽ कऽ ने हम कहलियौ भाय, हम तऽ अपन बुढ़ापन में बैसल रहै छियौ, तू सब जे करबऽ से कर। टेंशन नहि लिअ बाबूजी। सुन ना, ताले शादी जेना बतेलखिन ना कि हमर जते दूर अङ्गूर बतेबै ओ हमरे जमीन छै, तऽ एहि घरमे शादी भऽ जेबाक चाही। आधा छिया पाइ दऽ देबै, आधा छिया बाद बाँकी देबै। नहीं नहीं बाबूजी, देखियौ, ओ सब काम नहि करब, नहीं तऽ बादमे अपना हमर बहिन के बहुत जुलुम हेतै। ओ तऽ किया? शासन कर सकै छै, ताहि दुआरे सुनू। हमर बहिन के ओतऽ हम पहुँचबे के छै, ताहि दुआरे हमरा लगे जमीन जे छै ने, नहि हेतै तऽ 1 कट्ठा जमीन बेच देबै, आ जमीन तऽ बादोमे हम कमा कऽ जाके कीन लेब, लेकिन एहन रिश्ता हमर बहिन दुआरे नहि भेटतै। हँ, जमीनदार छथि। तऽ ओ जमीन एगो बेच दै छी, आ जे पैसा हेतै हमर बहिन के ओतऽ बियाह दान करा देबै, ओकर बाद फेर हम कमा कऽ जाके जमीन आरो कीन लेब। अपन ठीक रिश्ता छै ने? लगा देबन। ठीक छै बौआ, तोरा पसन्द छौ ना लड़का? पसन्द छौ? चलो, ठीक छै तब। हाँ। तऽ जाउ, ठीक छै बाबूजी, तऽ हम पैसा उसा के व्यवस्था लगा छी। अपना दुनू बाप बेटा में बात बराबर भऽ गेल ने? हाँ, हाँ। अपन तोरा जे सो हेतो से करिया। हाँ, हम फोन करके कहि दै छी ओ सबके। ओके। ठीक। इधर हम व्यवस्था में लग जाए। ठीक।